हे भौजी तोरा की अपन दबंगे देखेब, हमरा सँ नहि मनब तऽ विकास झा के बजेब। कतऽ गेल हो भाई, कतऽ छहो? आबि गेलखिन संग दे वाला विकास जी। मरै छियै। की भेलै? देखियौ फौजी, ओना इहो बहुत नीक लड़का छै आ जोड़ी पसंद नहि हुए तऽ हमहूँ तैयार छी। ओना ई सुधरि गेलैए। ताड़ी छोड़ि कऽ आब दारू पीबै छै। भाय कनि बड़ाइ कऽ दै छियै। आ बीड़ी छोड़ि कऽ आब गांजा सोटै छै। आ गुंडागर्दी छोड़ि पॉकेट मारी शुरू केलकै। आ फिल्म में मौगी बनि कऽ डांस सेहो केलकै। अरे तोरा भौजी ठीके ने छक्का कहलकौ। सौतीनक बेटी में सौतीनक बेटी में मौगी नहि बनल छै, बनल छै ने? तब फिल्म में मौगी बनि कऽ डांस सेहो केलकै। तैयो भौजी सुधरि गेलै। अच्छा कहि दियै, अहाँ बहिन सँ एकरा लव भऽ गेलैये। एकरा लव भऽ गेलैये। ई छोटकी भौजी बुझता अपने रहै माधव कुमार। ओना विकास झा तैयार भऽ गेलैये। ओकरो अहाँ बहिन सँ आब लव भऽ गेलैये। अहाँ बहिन सँ आब लव भऽ गेलै। ओना अहाँके बहिन हमरा कोनो इंटरेस्ट नहि है। माधव के बियाह भऽ जेतै तऽ एकटा बात हेतै जे सब गोटे बरियाती जायब, कियो जायब ने? मुदा हमरा बुझा रहल छै भौजी हमरा सँ नहि मानत। नहि मानबै भौजी? नहीं, इनकर बियाह होवा वाला नहीं छै इहो बेर। तऽ अहाँके गोर लागै छी, हम ग्रीन रूम में बैसै छी। भाई सम्हारब तू ले। हम कोन गर्दन कटा के बजा रहिए हो? दोस्त ये के दुश्मन, ऐसा भी वक्त देखो जीवन में आता है जब अच्छा खासा दोस्त भी दुश्मन बन जाता है। भौजी आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, अहीं जे करबै से करबै, बियाह करा दियौ भौजी। दबंगई देख ले ले जा। एक मिनट, दोनों हाथ उठा दियो तो सब आदमी तैयार कर जहिया कुआर रहलू। दोनों हाथ उठा के सब लोग याद कर जहिया कुआर रहलू, पियावा से पहिने